आब हम ओकरा फोन करै छियै, जा पड़तै ने पैसा निकालै ल। हेलो हेलो, कतऽ छियै यौ? घरे पर। घरे छियै? हां। कहलहुँ कि जा पड़तै बाजार। कथी ला? पैसा पठा दए रहल छै, पैसा निकालै ला। ए हेतै, कभी जेबै? 10-15 मिनट में निकलै छी न। हेतै, हम एली। अच्छा लो, घरे आब, घर ला। ठीक है बा। ल गेली जल्दी है कोन। बाप रे, कते हतार करैत रहै छै न। देखबो कर दे। बाप रे, तैयारो नहि नीक से भेल रहै। बैठ जल्दी बैठ। चलू। रोप कत्ता के मर्दावा चलि आयल है। सब दिन मौगी के लऽ के कत्ता जाइ है घूमो। हमरा कोन मतलब है ओकरा से, रुक आइ देखा देबो तोरा। पड़ोसी गांव में अथी आयल ऑर्केस्ट्रा। हां हां हां, सही गप है। पदमा में हां कत्ता के? अब कत्ता के से न कहो। काय काय गो है? ए 6 गो सुन लिए। ये हां है मार दे यहन बात में काय बजे चल बा? त खाना सना खाए के राते में होता है। राते में ऑर्केस्ट्रा है ना? ऑर्केस्ट्रा पक्का पक्का। त बढ़िया बढ़िया सब है। त अमर भैया। हां, अपना गांव में की की होय छै नहीं होय छै जान छ? अरे कथी होय रे? कथी होय छै? नहीं जानै छ? टेंशन त है गांव। पागल जा, कथी होय छै अपना गांव में रे? ऑर्केस्ट्रा वही गांव में, अपने गांव में कथी होते? नहीं, दोसर बात है एगो। दोसर कौन बात है? तो बुढ़बा कनी बात में बढ़िया से चोर जाके कहले चकवा जी कथी भेलिए? ऊ भिन्ना नहीं हो? हां भिन्ना भैया। हां हां, मर गेली से है ये अगाड़ी अगाड़ी खेला बोले लगे छ। है त बोल ना जल्दी, कथी भेली भिन्ना के? कथी भेल तू बबनी भिन्ना के बौ। हां हां, ऊ करी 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 कथी भेली से? से दोसर मर्दावा जोरे जाई है। कत? सब दिन का आइयो देखली माय मर जाय कुछो न सुन। कत? सही बात कहै छो। एक दिन हमहू देखली ओइ मौगी के एगो छौरा जो। अच्छा गोरे गोरे छौरा है? हां गोरे गोरे है। कभी के मोटरसाइकिल पैशन रखै छै। हां पैशन। हमहू देखली बाजार में, हमहू देखली छौरा। केस पर अथी लगेले स्टाइल से। हां हो, उहे छौरा है रे। हां हां उहे है के उ छौरा? हो, गांव में एते बड़का बड़का बात होय छै। मालूम है, एक दिन हम बाजार पर रही बुझलो है। हमरा बाजार पर ओइ पोदमा के बाजार के छौरा सब कथी कहे है, तोरे गांव में एहने काम सब होय छौ। ई बात है, हम ओते बात के ध्यान नहीं देलिए, लेकिन ये छौरा जे बात कहै छौ ना, बात हम बुझि गेलिए। उ मौगी ओकरा जोरे फंसि गेल है। उ मौगी ओकरा जोरे फंसि गेल। आ देखो भीनमा अपने विदेश है आ केना करके पैसा कमाई, कर्जो पर जाना सब है नहीं, कहाँ दुनी मारे पैसा पठाबै छै। आ ई मौगी जाही पैसा निकाले जाही ना, त 2 दिन पे अबी, 3 दिन पे अबी घरे घरे। बाप रे, हद जुलम वाला बात भऽ रहल है। देखली रात में, खूब रात में अइलै बाइक रोक के। गांव के प्रतिष्ठा जा रहल है, पूरे बदनाम कर देलकी गांव के। बंचो करे कोई आ भरे कोई। हमरो तोरा सबके बहु बेटी है ना। हो भैया एक बात कहियो, हमर बात करबा? कथी? एना करबा ना त अपन गांव के पूरे नाम बदनाम भ जेतो। हम जे नाम बदनाम कथी कि पूरे गांव के नाक कटि जेतै। हां, त हम जे जे कहै छियै से करा। की आइ एगो चीज करे पड़तो। रुक जा 1 मिनट। कत गेली असगरवा भैया? रुक ए जा एलिया साफ करे गेल छलियै। तोरी भला में हम की कहै छियो, लेकिन एगो बात मन न, ई मौगी पर बिगड़ गेल है। उहे बात हम कुछ पर बिगड़ल है। आ यही बाजार काई एक दिन त सिनेमा हॉल में रहे देखने। सिनेमा हॉल? सिनेमा हॉल में। हो, ई बात सब त हमरा नहीं मालूम छल। हमरो नहीं जानकारी छल। ई बात हमरा नहीं मालूम छल। त बदनामी से बढ़िया एगो चीज करा। आई ऑर्केस्ट्रा फर्केस्ट्रा देखे नहीं चला। हां, तब बराबर उ मौगी की करी मर्दवा के बजा लियो छौरा के घरे आ भोरे निकाल दियो कहां दुनी। एहन भरि भरि टोला मोहल्ला भरि गांव फुसुर फुसुर होय छै। हम सब त बुझित रही, लेकिन ओते कथी मौगी मेहर के बात में कथी अथी। हां हां, आई ऑर्केस्ट्रा देखे न चलै छी। ओइ मौगी के जाके कहै छियै, डायरेक्ट इल्जाम लगबै छी। ओइ मौगी के कहै छी छौरा के बजा। ओ छौरा के जब बजती ना, तकर बाद जे होते वही अपना से फुरा लो। हम करऽ त पड़तै। हां, एहिमे तू छोट छियै, तोरा तोरा सही बात विश्वास करतो, तोरा पर कोई अथी न। हमरा सब त लोग झूठो बना दे। एगो में दूगो मिला के, एगो में दूगो कथी? सही बात है, ई सही बात है। एगो में दूगो लगती लगती कथी में कोनो दूर ससुर है, ससुर के न देखै छै। वो पैसा निकल जब ऐसे मौज करी छे। वापस सुता है। हां, वो मोटरसाइकिल जे किन देने कहां दुनी उहे मुगी किन देने छोरा के। अच्छा, उ छोरा के गाड़ी जे है से उहे किन देने, उहे छोरा किन देने। ओही से ओते उ मेहनत करे भैया। साँझ में तू सब 4 बजे तू हमरा पोखरी मुहार पर मिल। बुझाई छौरे ही मौगी के मुंह मार ले ले। हाँ सही बात है छोरा कहै छै साँझ में मिला हम ना करा। आज सब कोई मिली छी अभी मौगी ले डायरेक्ट मौगी के घरे जाय छी आ ओये हम जे जे कहबो से करे पड़त। मतलब ऐसे बा नहीं गांव केहनो संभरा पड़ले एना करे तू वही है। हां साँझ में 4 बजे 4 बजे। हां हां पोखरी मार बने। हां हां चल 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 शिवा भैया रुक रे रुक ठीक से ये घर। हां हम जानै छी घर रुक ओकरा त भौजियो कह में हमरा लाजे लगैया। आरो लेबी दीदी है हे नहीं लेबे भ गेलै छोड़ दे के काम के अहाँ सब के सब चलि हमरा ना के के छी कथि ले लिए ये घर चाहिए। चुप हां कथि चुप हां चुप जा कथि बात कहिए से सुनू ना आराम से कथि सुनबै है ओते नटंकी नहीं करू आगे नटंकी सब मरद बुरु घर में हां चुप सौसे दुनिया के मरद के यहां ना चाबे छै वहां के नहीं जानै छी ई के है उमर दियादनी है के होले दियादनी है। हां कथि भेला अहाँ सब केला एना बजै छी कथि भेला कथि नहीं भेला बहुत कुछ भेला बुझली कि ना कथि भेले कथि भेला हम सब नहीं जानै छी से आ नहीं नहीं केकर करे हो उल्टे चोर कोटवाल के दादे तकर पीड़ी करे तो की जानै छी की जानै छी हां एक बात हम सब त सब चीज जानै छी। आहा जे अनजान आदमी सब के जे गांव में लबै छी घरे लबै छी बाजारे बाजारे अब हले हले जे घूमै छी ए सुनी हमार। हां हां सुनै छी झूठा के बहाना केला कर अहाँ सिखबी छी अहाँ के हमरा के के सिखाबू अहाँ अहाँ हमर के जमात सिखाब। एक मिनट हम आके कहै छी भंडा फोड़ू भंडा कोई मर्दाबा जोरे अहाँ के लपन छपन हवे कि ना हवा कोन मर्दाबा जोरे देखा दू अहाँ के उ छोरा जे करी के गाड़ी लकबी है कोन मर्द उ उ हमर भाई छी ए सुनो भाई है भाई नहीं है साई है यहां साई है बुझले कि नहीं भाई जरा सैत के जाई है। हम अहाँ के कहै छी भला आदमी के काम है यहाँ के टोला मोहल्ला। हां हम भला आदमी नहीं छिए नहीं छिए केहन है थुथुर आदमी हां थुथुर आदमी देखो यहां कथि देखबै हम पूरा के हल्ला कर दे। हां जाओ तो हल्ला कर दे जाओ की बन में हाथ अहाँ आराम से बात करबे कि नहीं अहाँ हाथ नहीं चलाओ सब कथि देखो यहां के है चिन्ह छै के है असगरवा है असगरवा रगी है अहाँ के जानै छी हम अहाँ के गांव में केते इज्जत है से आ यही गांव के इज्जत बेचने रहै छी। सुनो ना ओइ ने छोरा सब के नहीं घुमाबै छै ओइ सुनो अहाँ के दियादनी छियै एकरा भला आदमी के काम है त कह दियो जे मर्दाबा जोरे ई घुमैया फिरैया ओइ मर्दाबा के कहियो आइ बजा चुका हम घुरै छी तोरा के दाल घोलै छु है दाल गल है दाल गल है पूरा गांव के नाकन कहि गेलै पूरा गांव के नाम है काजू हां हां थुथुर छी राय तू बाज नहीं नहीं तो थपड़ा देबो। सुनो अहाँ के अहि में भलाई है कि अहाँ ओइ लड़का के अखन बजाओ आ नहीं तो जेने से भ जात बुझ जाओ ओकरा की हम बजाब नहीं बजाबै यहां नहीं बजाबै के बजाबै देखबै यहां दीदी कथि कहै पहिले सुनी नहीं है की सुन देखा के गप कनिया अहाँ के दियादनी बुधियार है जे कह ए अहाँ समझैयो की समझेते हमरा पूरा गांव कानो कान अहाँ के बारे में बच्चा बच्चा जानैया पंचायत बैठावा ना से चुप ना तू नहीं बाज रे बीच में नहीं बाज असगरवा भैया समझा दियो हम समझा दे छी दीदी जे कहे से कोनो बेकार में केला घर बदनामी भ जते भैया जानते त की करती विदेश में कोनो भी विदेश बताओ त अहीं के घर में एगो दियादनी है केते भला आदमी हैं हम अहाँ के कहै छी अहाँ के यही में गुंजाइश है अब इंसानियत के काम है आ घर अहाँ के इज्जत बच जात जे होती जे ओकरा होते अहाँ त अहाँ चुपचाप अहाँ के किछो न होई चुपचाप अहाँ वही छोरा के बजाओ अहाँ के कोनो बदनामी न होई बोलू की करब बजायब के की करब हम बजा देब तो कोनो बदनामी नहीं करबै हम अहाँ के बदनामी कोनो न होई ककरो थाहो नहीं लागतै केकरो थाह नहीं लागत सुनलो हां स्वीकार लगे कि नहीं स्वीकार लगे आ यहाँ जे ना जे पैसा जे उड़बै छी भिनमा भैया के निक लगैया एगो घर में आके दियादनी है नहीं सीखे छी ओकरा से ठीक है हम बजा देब वही अहाँ के घर वाला को केना के पैसा पठबिए से जानै छी अहाँ अब तक के पसीना आता ओकरा गिरी कखन बजा देते साँझ में बजाओ साँझ में। एक बात हम कह दै छी वही छौरा के आराम से प्रेम से बजाए शंखा नहीं लागे के चाही कि ओकरा गांव के आदमी के ये अहाँ आगा ओहि छौरा के बात लफेसरी वाला बात मालूम भ गेलै। ठीक है बुझली कि ना ठीक है चल अमर चल पूरे पूरी 5 बजे है लेकिन अहाँ सब गांव में नहीं किछो सुनू हम अहाँ के कहै छी अहाँ के दियादनी है ना अहाँ के अपन इज्जत आ घर के इज्जत बचावे के होतै एकरा सिखाओ आ समझाओ कि चुप्पे चापे वही आदमी के बजतै न त पूरे पूरा गांव के लोग कन खेले एकरा पर जे है ना ठीक है ना ठीक चला है चुपचाप बजाओ चला भैया कहत रही दीदी ये सब के चक्कर में नहीं पड़ू यहाँ पर हमरा कुछ नहीं फुराए ओकरा जे बजेबे कुछ कर लकै तब कथी करते एने डांट पीट के छड़ा के भगा देते कथी करते। अहाँ अपन इज्जत बचाउ ने, ओहि छड़ा के केना टेंशन करै छी? भैया मरि मरि के ओहि जे काम करी आ पैसा पठाबै छी। हाथ कटा गेलै एक बाजी पुछली अहाँ जे हाथ कटाले केना छी? आ ओहि छड़ा लागि मरै छी, फोन कऽ के बजा लू ओकरा। होते ठीक से हम बजा लेबै। अखने बजा लू ना, अखने अखने कहि देबी तब ने छड़ा रेडी रहती आबऽ लागे। आ जेना कहलक प्रेम से कि कथी से ओहने कऽ के बचा, हम छी एहि। ठीक छै। हेलो यौ कतऽ छियै यौ? एको दिन हमरा मन नहि लागैया। कतऽ छियै? कहलू कि साँझ के नहीं रहते घर में दियादनी, बुझलियै? की कहै चलि आब जल्दी से। हाँ हाँ नैहरा जाइ छै, काल्हि भोरे एतै। हाँ आउ। कथी कहलक? कहलकै ठीक है आबै छियै। ठीक है अब अथी करू जाउ। अहाँ भीतरे रहबू एतै तऽ ल, ओकरा कहलियै नैहरा गेल। हाँ हम नहीं निकलब, अहाँ सब अथी करू। ल कतऽ गेलियै? कतऽ गेली? एकरा से तो डरो होई हो। हाँ बाजू ना। ओहि छड़ा के फोन करके बजेलियै? हाँ फोन कर देने छी। हाय भैया अमर अबते होते नुका जानो। चुप। हाँ सब कोई सब जगह नुका जा है। कोई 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 पकड़। अच्छा ठीक है, हम ओहि कोन में जाइ छी। हमें में तो बड़ खुश छै, आइ बड़ निमन से बोले नहीं अबै छै। आइ कतऽ गेलियै? कथी भेल? कोई तऽ है घर में नहीं, कथी के डरे? चलू ने, खर्चा वर्चा कम भऽ गेल या दौड़ैली के। चल कथी भेल? नहीं किछु। कथी के प्रॉब्लम? नहीं किछो नहीं। तो फिर कथी भेल? अहाँ लेट जाइ छै दियौ। नहीं डरो अहाँ झूठे के अहाँ गाँव में मर्द मर्द फरियाद आर के चुन चुन के मर बैठा रहो अहाँ। कथी भेल ग? नहीं किछु भेलै। सब जने फरिएबे अहाँ टेंशन। भैया हौ बहुत के आबै छलै है सार कथी के हम एक तू जे हमरा गांव के जान बदनाम जे कहने छै सार, ई जे दाढ़ी में आगि लगा दियो। ई ई कथी लगने निकल। कोना छलियै ने किछो ने करबै यौ, छोड़ दियौ। छोड़ दो। ओ my God. हां भैया लाठी लगा ना नहीं करू नि यौ। काम फिनिश है। अब हमारे काम फिनिश, अपना सबके काम फिनिश। बदनामी से है तो मान तो हम जरा बियाह करा दू, लाज न लगियो करते। ये हम कहलिए समझा बुझा के आप पठा दो। चला समझा दे। ये अहाँ सब तो हमरा घर में ये मर्डर कर देले। हम हमरा के है करू। शांत रहो, शांत रहो वहां चुपचाप। ओई खाती कहलिए हम बचबै। हां आ यहां के गांव के नाम बदनाम करे दू। हां आप अहाँ के सजाई है बेल के लाश के चक्कर में अहाँ पिसाओ। भैया चला दू चार के चला। हम देख लिए एकरा के हम कथी करू? हम चल जाइ छी, नहीं रहि सब नहीं रहबै, घरो में नहीं रहबै, हम चल जाइ छी। हमरा पकड़ के लऽ जेतै। कोन करम हम कर लेली, हमरा एहन सजा भेटै छै। दियादनियो छोड़ि के चलि गेलै, ई सब तऽ मारिए देलकै ओकरा। हम केहन पाप कर लेली, आब तऽ हम फंसबे टा करबै। हे भगवान, आब हम की करिए नहीं करिए हमरा कुछो समझ में नहीं आबै छै।